असली रागनी। पाँव चले पगड़ाए। हमरा छोड़ दो। आ जे हमरा बीच में आवे ओकरा कांचे चबा के खा। ई क्या है? ई तो हमर कन्या है का, लेकिन ई चुड़ैल केना बन गेलै? दाय, 2 गिलास पानि लाबा तो। ओ मेरी जोहर जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान। हठो घड़ी तोरा बारे में कहे आ पाहु से ये हिनकर बेटी चुड़ैल छै, हिनकर बेटी चुड़ैल छै। आइ के एक बाप के बेटी के बारे में कहते तो कते बाप के दिल पर ठेस पहुंचते। समय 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 जाता तो तीनों के तीनों चुड़ैल देख रहा है। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै। ओम खोम जोम ओम खोम जोम ओम खोम जोम ओम खोम जोम ओम खोम जोम। असंभव असंभव असंभव, ई न भऽ सकैया, ई न भऽ सकैया। हमर मंत्र के, हमर मंत्र के कोई नहीं काटि सकैया, हमर मंत्र के कोई नहीं तोड़ि सकैया। जे अग्नि प्रज्वलित होइ छलै से बुता के न गेलै, बुता के न गेलै। के एहन तांत्रिक यऽ कि हमर मंत्र के तोड़ निकालि लेलक? असंभव असंभव। हम जकरा खानदान के विध्वंस करे ला चाहै छी वो तांत्रिक ओकरा खानदान के बचावे ला चाहैया, लेकिन हमरा रहते हुए भऽ नहीं सकैया, भऽ नहीं सकैया। जाकऽ देखऽ पड़तै, देखऽ पड़तै, जाकऽ जाकऽ देखऽ पड़तै, देखऽ पड़तै जाकऽ। जय बाबा भोलेनाथ, जय मैया पार्वती, हमरा बेटी के रक्षा करब, हमरा बेटी के ऊपर कृपा बरसने रहे। जय बाबा, जय माता रानी, जय माता रानी। दाय आरती ले, ले आरती। जय माँ भगवती, जय बाबा भोलेनाथ। बाबू, बात तो हम तोरा से पूछे ला चाहे छियै, आखिर हमरा साथ की की भेलै बाबू? हो हमरा कुछो समझ में नहीं आबि रहल यऽ, ना हमरा कुछो याद यऽ। की की भेलै हमरा साथे? हम हमेशा चिंता में रहै छी, सोचैत रहै छी की भेलै, केना भेलै, नहीं भेलै। सासुर से कोना हम फेर नैहर एलियै, हमरा कुछो याद नहीं है बाबू। दाय, जे तोरा ऊपर काल कंटक छला सब आब टलि गेल, आब टेंशन लैके कोनो जरूरी नहीं छै। काल कंटक? हाँ। बाबू, तोहर बात नहीं हम बुझलिया। दाय, कते राजि माजि के तोहर हम शादी केलहुँ कि हमर बेटी सासुर में जाके रसत बसत, लेकिन दाय किछु अपना समाज में एहन दुष्ट लोक होइ छै से दोसर के खुशी देखल नहि जाइ छै, दोसर के हंसी देखल नहि जाइ छै। उएह दुष्ट लोक तोरा ऊपर प्रेत के वासना दऽ देलकऽ, ताहिसँ तू अपना मति में नहि छलह। बाबू, हे तू की कहि रहल छह? हमरा ऊपर प्रेत के वासना? हाँ दाय। लेकिन बाबू, हम तो जीता जागता इंसान छियै, फिर हमरा ऊपर केना प्रेत भऽ सकै है? दाय, अरे जतऽ इंसान छै ओतऽ शैतानो छै। अरे काला विद्या जे सीखने रहै छै ना, ओ कुछ भी कऽ सकै है, कुछ भी कऽ सकै है। हे भगवान, हमरा साथे एते घटना घटलै, हमरा कुछ पतो नहि। दाइ तू अपना मतिमे रहितह तब ने तोरा कोनो बात पता चलतह। एतऽ तक कि तोहर दुनू ननैद तोरा विवाहमे आयल छलह, बेचारी कते हंसी खुशी रहै छलह तोरा आर साथे, ओहो बेचारी ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै। दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै? बाबू तू ई की कहि रहल छह? हाँ दाइ। हमर दुनू ननद के साथ की भेलै? तोरा दुनू ननद के मौत भऽ गेलौ। हमर दुनू ननद मारल गेलखिन? हो केना? दाइ जे जे एहि खेलमे साजी भेलै सबके ऊपर कालकंटक लगले रहि गेलै। एते तक कि तोरा ससुरो के मारे पर तुलि गेल छल। हमर ससुरो के? हाँ। तब जाके एगो तांत्रिक के सहारा लेलहुँ। तांत्रिक तोरा देखलका आ कहलकै अतऽ नहि रहै दियौ सासुरमे, अहाँ अपना गाँव लऽ जइयौ, नैहरमे किछु दिन रहतै। एहि जंतर से देलकौ तोरा, ई तू अपना बाँहि पर बान्हि ले, ई तोरा जनता सुरक्षा रखतौ। बाबू ई ताबीज लाब, ई ताबीज बांधला से हम ठीक रहबै? आ हमरा ऊपर कोई बुरा आत्मा के साया तो नहीं एते ना? नहीं दाई, जब तक ई ताबीज तोरा बाँहि में बांधल रहता तब तक कोनो दुष्ट नहीं तोरा ऊपर वार कऽ सकै हँ, नहीं तोरा देह में भीड़ सकै हँ, किछु नहीं बिगाड़ि सकै हँ तोरा। ढोरबा बौआ, ए ढोरबा बौआ, मनमे आयल छी किए? आँय, मुँह लटका के बैसल छै। सब चीज तऽ कहिए गेलियो, तांत्रिक से घर दुआर तऽ बढ़ाइए देलियो है, जे भेलो से अपना भरि तऽ हम खूब केलियो, अब तोरा किया डर होइ छौ से कह। आँय बाबू। हाँ। डर केना नहि होतै, डर केना नहि होतै? ओहि दिनके हम बिसरि नहि पबै छी। कते खुशी मगने विवाह शादी कऽ कऽ लेली जे हमर घर दुआर हरल फूलल भऽ रहत, लेकिन ई जे चुड़ैल के वासना हमरा घर में कहाँ से आबि गेल से नहीं जाए। अब उ चीज सबके भूलि जो, चुड़ैल के अथी सबके। आ चुड़ैल के वासना भेलै आ हमर जे दुनू बहिन के जे पर उ जे मौत भऽ गेल, ओ दिन सब केना बिसरि जेबै? वएह चिंता में पड़ल रहै छियै, वएह चिंता में। उ सब आब बिसरि जो, चिंता तिंता नहीं कर। तोरा ससुर जी के तो सब चीज जंतरो भेजा देलियो हन, आ बन्हे रहते तऽ आब की अपना कोनो चीज कऽ सकै छै? तांत्रिक के आनि के बन्हेने छलियै ने घर के पूरा, कि नहि बन्हेने छलियै? हाँ से तऽ बन्हेने छलै। तू ओकरो बात करि देबी तऽ कै पर विश्वास करबी से कह? अपना भरि तऽ हम खूब केलियो। से तऽ बाबू तू ठीके कहै छह। आब नहि अनबीही तऽ घर कते उदास लागै छै। से तऽ सुना सुना अंगना घर लगै है, ओहिसँ कते दिक्कत होइ छै कि नहि होइ छौ से कह? टेंशन हमरा से रहैए, एना तू उदास बैसल रहै छी तऽ हमरा नहि रहै छै टेंशन। टेंशन होतै नहि। अच्छा ठीक है, तू कहै छह तऽ जाइ छियै कनियाके बिदागरी करा कऽ लऽ अबै छी। हाँ ओहि सबके भूलि जो आ कनियाके आनि ले बिदागरी कऽ के, तऽ बढ़िआँ रहतौ। ठीक है बाबू, ठीक है, हम अखने तैयार भऽ कऽ जाइ छियै ससुरारि। हाँ ठीक छौ। झुनालाल रे, झुनालाल। हाँ बुढ़िया। अरे एकटा बीड़ी दे ने रे। बे बुढ़िया नहीं कर गया, हट के रह बाप लग से। अरे केना बजै छै? केना ने बजै छौ? एकटा बीड़ी मांग लेलियै तऽ की हमर बीड़ी खत्म भऽ गेलै, ताहि दुआरे तोरा से मांग छौ। तोरा से हम बच्चा डरैत रहै छी, तोरा से पूरा गाँव डरै छौ। रे हमरा से कथी ला डरै छै? हम कोनो भूत छियै कि प्रेत छियै कि चुड़ैल छियै जे हमरा से डरै छै? बाप रे बाप, आँय? तोहर तऽ बच्चा नाम चलै छौ, नाम साफ चलै। डाइन दौ। फेर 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 मुँह फेर से नहीं, तू नहीं बाजी से कह दै छियौ। डाइन डाइन हमरा नहीं कह, नहीं तऽ बाप दादा के सारा उकटि के हम धारा हे, चीर देबो। जादे नहीं बाज, हमरा लग सारा देखबीही, आँय? तू जकरा शराब तू दऽ दै छी से तुरंत पड़ि जाइ छै। पड़ि जाइ छै। केहन ला, छै हक्कल दे। बीड़ी ला, देखी। नहीं, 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 तोरा हम देबो बीड़ी। देखी केना बजे हे रे। रे हम लोक नहीं, आँय? हम जानवर। ला। हे देखी, हे देखी। ला ना, यहाँ तेज भऽ जाइ, छोड़ ना। बाप रे बाप, बुढ़ियो के बहिज के डनिया के बहिज के अमल तेज भऽ जाइ छौ। हैं? लेने से ने घर में। कहलियो झुनालाल। हाँ। आइ काल्हि तोरा पुतहु के नहि देखै छियौ घर अंगना में। तो ओहिसँ कोन मतलब छौ, छै या नहि छै से? रे नहि हाँ। देखै छौ ताहि दुआरे कहै छौ रे, तऽ हम कथी लए कहबौ? आँय? ओ गेल छै अपन नहिरा गेल छै। आइ रे। हाँ। नहिरा कथी लए भेज देली पुतहु के? तऽ भेज नहि देबै, ओकरा देह पर चुलैड़ दऽ देने छै के ने के चुड़ैल धऽ देने छलो तोरा पुतहु के देह पर? हाँ, तऽ ओहि डोरे हम दऽ एलियै हन। ओ तऽ कहिया एतौ? आ तांत्रिक से घर तर बना देलियै हन। हाँ। आ चंदन तंदन दऽ देलियै, आब अनबै, ओहिमे चीज छै। आब आनबिही? हाँ हाँ हाँ। जल्दी आन, जल्दी आन, कियाकि तोर पुतहुआ जे रहतौ घर में तऽ हमरो नून हरद सब खगत, तऽ जाके मांगि लेबै। ई बात सब तू क्या पूछे छै गे? हाँ? रे ओनाहिते पूछै छौ, रहै छलै तऽ कते ओए, नीक रहै ई छलै तोर चले पुतहु। गेल गेलै हन हमर बेटा आनते। गेल हो तोर बेटा यहाँ? हाँ। बिदागरी कराबे ले? हाँ हाँ। ओ तऽ तोहर बेटा गेल हो बिदागरी कराबे ले। रस्ते में जे हम अपना सैनिक के बजबै छी, ओते पर एकरा घेरै छी। आब जे है अहाँके कोनो तरहके डर भर नहि है, बुझलहुँ? आब तऽ अहाँके जंतर बनवा देली हाथमे, ओ खाली खुलेके नहि चाही, ध्यान रखने रहब। ठीक छै, कखन तो नहि खोलते, हम ध्यान रखबै एहि पर मे। बाबूजी कहलकै कि जे है कनिया बगैर जे है अङ्गना घर सुना सुना लगै हो, जे बिदागरी करा कऽ लऽ जाही, तेँ दुआरे हम आयल रहियै, बुझलहुँ? आ हमरो नहि नीक लगै छल अहाँके बिना। हमरो नहि नीक लागै छल। हमरो अपना नैहरा में कनिको नीक नहि लगैत रहै छल। अकेले हरदम चिंता में बैठल रहै छलियै। हम सोचैत रहै छलियै कि आखिर हमरा साथे एते कुछ केना भऽ गेलै और हमरा तऽ किछु पतो नहि चलल रहै। इएह सब चिंता में हमेशा डूबल रहै छलियै। नीक छै कि आब जा रहल छी, अहाँके साथे रहबै तऽ आओर नीक लगतै। हे भगवान, हाँ, ई हम की देख रहल छियै? ई हम की देख रहल छियै? यहाँ यहाँ यहाँ। की भेल? चलू ना। देखियौ ना। ये कथी है? अरे हवा, हवा, देखियौ ना गाछ पर में। कथी गाछ पर? गाछ पर देखियौ ना, देखियौ। कहाँ कुछ होय, कहाँ कुछ होय गाछ पर? आँय बुझक, ये एखनो तक भरम में बौआइते छी अहाँ? आँय। नहीं, हम देखलियै चुड़ैल, चुड़ैल अब तो अही डाल पर में बैसल छलै। ये तो एही कहाँ डाल पर। कोई गाछ पर है कुछ कुछ है? देखे तो है कहाँ? ई जंतर हाथ में बना गेल, अब अहाँके डर भर नहीं करे के चाही, बुझक? फेर सपना देख लेलकै। लेकिन सच में हम अपना आँख से देखलियै तऽ ओते छलै हँ बैसल। एहन बात आब नहीं भऽ सकै है। चलू चलू, झूठे पूछ के यहाँ जे है चुड़ैल चुड़ैल कहैत रहै छी का। आब चुड़ैल कहाँ से एतै? बाबा से जे घर दुआर बनवा देलियै, जंतर अहाँके देबा दिबा देली, तऽ आब कोन दिक्कत है? चलू। हे भगवान, हे हमरा साथे की भऽ रहल है? उधर की तकै छियै? चलू ना। ए, तोरा तऽ काम के अंजाम देला पठेने रहियो ना, तू यहाँ केना चल एलही? ओकरा देह में एहन शक्ति छै कि हम प्रवेश नहि कर पाबै छी। की कहलही? ओकरा अंदर एहन शक्ति छै कि तू ओकरा शरीर में प्रवेश नहीं कर सकै छै? एहन नहीं भऽ सकैया, एहन नहीं भऽ सकैया। ऐ, तोहर बहिन कहाँ गेलौ? तोहर बहिन कहाँ गेलौ? हमर बहिन बहुत कोशिश करके ओ भी निष्फल भए गेलै, ओहो नहि प्रवेश कर सकै छै गुरुवार। नहीं नहीं, हमरा जाकर देखऽ पड़तै, हमरा जाकर देखऽ पड़तै कि कोन एहन महाशक्ति छै जे हमरा से ओकरा रक्षा कऽ रहल छै। कनिया, की करै छियै? बाबूजी, खाना बना रहल छियै। खाना बनबै छी कनिया? हाँ। कते दिन से मोन छलै अहाँ हाथ के खाइके, कते दिन पर एलियै से हमरा शौक होइ छलै। की करिए बाबूजी, छलिए नैहर में तऽ के हिनका बना के देतै? से सहिए ने कहै छियै कनिया, बड़ दिक्कत होइ छलै। कोई बात नहीं, आइ दालि भात भुजिया बनेलिए हन, ऊपर से 4 गो पापड़ तैर देबै। और बढ़िया बात छै, कते रंग बिरंग के बनबै छियै। ई सब हमरा सबके मिलनाइ मुश्किल छलै कनिया, की कहू। बढ़िया जते रहब कनिया। हाँ बाबूजी, ठीके से रहबै। जेना कोइ औतै तकरा सबसे नहि बतियाब एते। ठीक छै, हम तऽ केकरो जानबो नहि करै छी तऽ किनका से हँ, बतियेबै? अखुनका युगमे बड्ड खराब लोक सब छै, हँसिए मजाक से हाथ ताथ मुँह तू अथी हँसैत दे। सही बात कहै छथिन। केकरा पर भरोसा करतै? आँय, केकरा पर भरोसा करतै? आइ काल्हिके युगमे के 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 केहन रहै छै पतो नहि चलै छै। आओर बनाइतो भी हम तऽ चिन्हबो नहि करै छी केकरो, तऽ सबसे दूरे रहल करबै। एनाहिते कनिया बतियाइ छलियै पहिले तऽ कते झटका लागि गेल छलै। आँय, तहन अहाँ पिछेबैके कते मेहनत केलहुँ, तहन एगो जंतर एगो बाबा देलकै, तब ओहि दिनसँ कनि ठीक छियै। हाँ, आब तऽ कुछो नहि होइ छै, आब बिल्कुले ठीक छी हम। अखन ठीक छियै ने? हाँ बाबूजी। ई जंतरके बचबऽ पड़त, जेना ककरो छठियार हेतै तऽ ओहि सबमे नहि छुएबाक चाही। हाँ बुझलियै, जन्माष्टमी मतलब हो चाहे मरनी हरनी हो, ओहि सबमे नहि जायके छै। नहि नहि नहि, बचबैके छै एकरा। हिनकर बेटो ई सब बात कहने छन। अपने कहाँ गेलखिन? खाना पीना निकालि के खा लीते तऽ। कहलहुँ की, हाँ, खाना पीना बना कऽ अपनो खा लेब आ बाबुओ खिया देबै। आरो अहाँ? हम अबै छी किराना दोकान, किछु सामान है राशन पानी के, से लेने अबै छी कऽ। अरे खाना खा के जैतौ ने। अरे एबै तऽ खा लेबै बाबू। हाँ। हम जाइ छियै। तऽ खा लेते ने बौआ कनि। ओह, एको गो सामान नहीं है घर में राशन पानी के, उ लेने अबै छियै। ठीक छै, ठीक छै बौआ। अच्छा ठीक छै, जाउ। एबै तऽ खा लेबै। लेकिन जल्दी आयब। ठीक। ठीक। आ एना घर से कतौ बाहर नहि जायब, अंगने घर में रहब। अच्छा ठीक छै। हाँ। हम बाबू। केना जेबै? हाँ। समझा बुझा दिह। ठीक छै, ठीक छै, हम समझाइए देबै, अपना भरि समझाबै छियै। ठीक, हम आबै हम छियै। कहै छियै निकलै लए कनिया, कतहु नहि निकलौ। जेना कोइ आयत बुढ़ी सब आ कोइ तकरा से हटले रहो। अखुनका युगमे बड डाइन छै गाँव घरमे। जी बाबूजी, हम बुझि गेलियै। तऽ जाइ छी कनिया कनि बथानी कहाँ पर। जाइ छथिन? खाना बनि गेलै, खाना खा लिअ। अच्छा, आबै छी कनि तब खा लेबै कनि, ओहि लए नहि छै हुनकर कोनो। बेटो चलि गेलनि, इहो जाइ छथिन। कनि माल जाल के कनि देखै के छै बथानी पर। खाना गरम गरम खा लेते। अच्छा की हेतै, सयालो खा लेब तऽ ओहि लए नहि छै कनिया, मगर अहाँ खाइए लेब कनि सवेरे सकाल। ठीक छै, जल्दी अयथिन ग। ठीक छै कनिया, आबै छी जल्दी। खाना पीना बोलले, हम कहलियै सब गोटे खा लीते, हम खिया पिया कऽ फ्री भऽ जेतौ, लेकिन ओहो चलि गेलखिन दोकान राशन लाबऽ आ बाबूजी बथानी चलि गेलखिन। आब हम की करियै? आँय? कोइ बात नहि, साइड पर राखि दै छी। अच्छा कनि देर घरमे आरामे कर लै छी हम। कनिया, कनिया, आबि गेलियै नैहर से? जी, अपने के भेलियै? हमरा नहि चिन्हलियै? हम हिनकर दादी लगबै, ददिया साउस। ओ, लेकिन कहलियै कि आंगन में अभी कोई नहीं छै तऽ बेहतर होतै कि चले जेथिन। आंगन में नहीं छै तऽ ओ लोक से हमरा कोन लेना देना है? हमरा तऽ कनिया यहाँ से लेना देना है। पर हम हिनका से बातचीत नहीं कर सकै छियै, हमरा से दूरे भए कऽ रहथुन। देखियौ, हमरा से किया नहि बातचीत कऽ सकै छियै? आइया हम बड खराब, बड हम हर जाय, बड नटीन? हाँ, हम हिनका खराब नहीं कहै छियनि, लेकिन हमरा घर के लोग मना केने छथिन कि केकरो से न बजला न केकरो लग में जाय ला, ताहि दुआरे हमरा हिनका से बातचीत नहीं करबाक है, हम जाइ छी। जा जा जा। कनिया सुनू ना, सुनू ना। हाँ? ई झटका, झटका किया हमरा मारलक? हाँ? कनिया, हाँ? आखिर कोन चीज छै एकरा शरीरमे जी हमरा छुए नहि दऽ रहल है? एकरा छुए नहि दऽ रहल है। अच्छा, तऽ इहे ई जंतर छै जे एकरा रक्षा कऽ रहल छै। आँय, एकरा छुए छी तऽ हमरा झटका मारै छै। आखिर एकरा एकरा जंतर के देलकै? जरूर कोई तांत्रिक देन होतै, जरूर कोई तांत्रिक देन होतै। ओ तांत्रिक से हमरा मिलना बहुत जरूरी छै, बहुत मिलना जरूरी छै। अच्छा ठीक छै कनिया, जब हिनकर घर के लोग सब मना केने छै कि केकरो अगना घर में नहीं टपे दै ला, तऽ ठीक छै, हम जाइ छी, बुझली? चलै छी, हम चलै छी। गे दाइ गे दाइ, ई बुढ़िया तऽ बड़ अजीब लगै छलै हन, आओर मुँहो कान तेहने केना अजीब भयानक डरावना लगै छलै। पता नहि के है नहि है, हम तऽ चिन्हबो नहि करै छी, आओर अपने आपके हमर ददिया साउस बताबै। खैर कोई भी रहो, हमरा कोन मतलब है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए तांत्रिक, तऽ तू छै जे हमरा से ओकरा रक्षा कऽ रहल छै? तू ही छै ओ तांत्रिक जे हमरा काम में बाधा डाल रहल छै? नीक नहीं कर रहल छै, नीक नहीं तू कर रहल छै। तू कौन सा नीक कर रहली हन से बता डाकनी, तू कौन सा नीक कर रहली हन? अरे हम तो तांत्रिक हो के भी एक नीक कर्म करे छियै, आ तू तू तो सबके घर के विनाश करे छही। विनाश जे तू चाहे छै ना, उ कखनो नहीं हो सके हो, कखनो नहीं हो सके हो। तू हमेशा असफल होबे, असफल, कभी सफल नहीं होबे तू। हे, जेना सांप नेवला के दुश्मनी होइ छै ने, तेना हमरा तोरा में दुश्मनी भऽ चुकल छौ। तें दुआरे कहै छियौ, अखनो तू पीछा हटि जो, हटि जो, तऽ भस्म कऽ देबो हम तोरा। आ जनिया, तू पीछा हटि जो हमरा सँ से कहि देलियौ हन। तोरा पता नहीं छौ कि हम अघोरी तांत्रिक कते मंत्र सिद्ध कऽ के हम अघोर बन लेलियै हन। अच्छा तक ई त्रिशूल देखे छहिन, ई महादेव त्रिदेव के आशीर्वाद छै। उनके आशीर्वाद से हम सब संसार में बिताबै छियै, हम मंत्र सिद्ध करै छियै, आ तू सब डैन जोगेन, तोहर मंत्र किछु नहि चले वाला छौ, आ तू चाहे छही नहि होय वाला छौ, बुझली ना? किया कि तू हे, तू केकरा साधारण समझै छी? तू हमरा साधारण समझै छे? पानि पर चलै छै, आगि पर चलै छै, आसमान में उड़ै छै, और जकरा छू दै छै जल के भस्म हो जाइ छै। ए डनिया, शैतान कतबो बड़का ताकतवर किया न हो जाय छै, मगर ईश्वर के सामने में हमेशा छोटा ही रहे छै, छोटा ही। समझ गेलही न तू? तऽ ठीक छौ, हमरो चैलेंज छौ जे तू ताबीज तू ओकरा हाथ में बांधै छी ना, ताबीज के नहीं ओकरा हाथ से हम नोच के बाहर फेंक देलियौ, हमरो नाम कुबरी बुढ़िया नहीं, कुबरी बुढ़िया नहीं। एते बड़ के ताकतवर छी तू तो जो ओकरा तू छू के दिखा दे, जड़ के तू भस्म हो जेबे, भस्म। हे तांत्रिक, अखनो तू हमरा से हाथ मिला ले, हाथ मिला ले तू हमरा से, आ ऊ ताबीज के खोलबा के फेंकबा, ऊ ताबीज के खोलबा के फेंका, या कि हम अंधेरा कायम करे ला चाहे छियै आ पूरा धरती पर हमरे राज, हमरे राज, भूत प्रेत चुड़ैल पिशाच आत्मा के वास न रहते। ए डनिया, तू अंधेरा कायम करना चाहे छहीन त हम उजाला कायम करना चाहे छियै। ठीक छै, तू उजाला कायम करे ला चाहे छी ना, हम अंधेरा कायम करबे। तू जाय बेर ओकरा जिंदगी देबही, जाय बेर हम ओकरा मौत देबे, मौत, मौत देबे, मौत। बड़ा ऐलान तू मौत दिए वाली। अरे जो असफल रहे, असफल, किया कि जकरा सर पे ऊपर वाला के हाथ रहे छै ना, ओकरा कोई ताकत कुछ भी नहीं बिगाड़ सकै छै, कोई शैतान नहीं, कोई डाइन जोगी नहीं, कोई भूत पिशाच नहीं। जो जय महादेव जय। कते दिन भऽ गेल छल मंदिर गेला, आइ मंदिर गेलहुँ हन, बाबा के पूजा केलहुँ, मन प्रसन्न भऽ गेल हमर, कते सुकून मिले, शांति मिले है मन के। अरे काम काज तऽ सब दिन लगले रहै छै, लेकिन समय निकालि कऽ भगवान के पूजो पाठ करबाके चाही। हाँ, ओहो से घर में शांति बनल, सबके काम काज लगल रहै छै, केकरो कोनो तरह के दिक्कत नहि होइ छै। आँय, आ सब दिन जे कामे काम करते हरदम तऽ केना होतै? आँय, अरे केहन छै अहाँके देखाइ नहि? हाँ, आँय देख नहि चलबै अहाँके? की हम दऽ रहल छलियै बहिन अहाँके, अहीं नहि हटि रहल छियै। सीढ़ी दै छै कथी के? ई कथी है? जीटी रोड है से अहाँ फास्ट चलेबै गाड़ी? गांव घर के रास्ता छै, गांव घर के तऽ देख के चलावे के चाही रोड बाट पर, केकर घर से नहि छै, कोन बच्चा कखन हुल से निकल जेतै, केकरा की भऽ जेतै अहाँके पता यऽ? तऽ पूरा हमरे गलती है कहू तऽ? तऽ केकर गलती है तऽ? आँय, सीटी दऽ रहल छली, हॉर्न मारि रहल छली, करै छी अहाँ। अगर अखन हमरा टांगा टूटि जेतै के जवाबदेही होतै? ए, टूटल नहि ने। अच्छा, तऽ के जान लऽ कऽ तकर बाद अहाँ कभी सॉरी तऽ भऽ गेलै? आँय, जाय रह सकी हम। आज से आराम से गाड़ी चलाब। आरामे से अहाँ गाड़ी के धरफड़ी के चक्कर में केकरो कुछ भऽ जेतै। आरामे से गाड़ी सम्हरे ना गाड़ी चलबऽ चलि अबै हमरा लग में ई। कह तऽ केहन है के निर्लज बेलज, एक तऽ चोरी ऊपर से सीना जोरी नै। आँय बेसी बुझै है के जा भने बिगड़ि गेल बढ़िया भेल। चल खसो आराम से गाड़ी नहीं चला सके है के, बड़ी फास्ट में चले तो सरकार के बेसी जल्दी रहे। अत जल्दबाजी करबा तो कोई ऊपर के टिकट कट जेता, से तो जल्दबाजी करबा तो बुझ तो एहन कहूँ भेल गल लोग सब केहन छै के से नहीं जान। हाँ जे जे महाशक्ति वाला कवच ओकरा रक्षा करै छलै आब ओकरा हाथ से खुलि गेलै। एहि दिन के हमरा हमेशा से इंतजार रहै छल, आब ओ दिन आबि गेलै। आब ओकरा मारि कऽ, आब ओकरा मारि के ओकरा डीह के एकदम विध्वंस कऽ देबै, सर्वनाश कऽ देबै, विनाश कऽ देबै। आब ओ डीह पर, ओकरा डीह पर कुत्ता भौंकते कुत्ता, ओहि डीह पर भूत प्रेत चुड़ैल के वास होते। ऐ हमर सैनिक सब कता छुपल छै, कता छुपल छै, प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो, प्रकट हो। हे, हे, हूँ नहीं कर, हे, हूँ नहीं कर। जे सुरक्षा कवच मौगी के हाथ में छल, उ दुल्हन के हाथ में छल, उ सुरक्षा कवच ओकरा हाथ से खुलि चुकल छै। जे सुरक्षा कवच तोरा दुनू के ओकरा शरीर में प्रवेश करे नहीं दै छलौ, उ सुरक्षा कवच खुलि चुकल छै। जाओ आ मारि के लाओ ओकरा, ताकि हमर शैतानी शक्ति और आगे बढ़े, और आगे बढ़े, और ई धरती पर सिर्फ हमर राज है, सिर्फ हमर राज है। अखन तऽ तमाशा शुरू भेलैया, खेल असली तऽ पूरा बाकी छै।